यो जनता भगवान, देश के सेवा के खातिर आइ 30 साल से हम जनता के सेवा करै छी। एवरी वोट कोने देबै सरकार? 30 साल में अहाँ की की केलिए 30 साल में? चलू गली पकड़ के निकलू ना, बस चल। हाँ माता राम, प्रणाम प्रणाम। खूब खुश रह। कहलू चिन्है छियै ना हमरा? हम नहि चिन्है छी। अहाँ नहि चिन्है छियै हमरा? ना, हम नहि चिन्है छी। के छी तू? हम आ 30 साल से जनता के सेवा करै छी, तबो अहाँ हमरा भूलि गेलियै? नेता मे? हाँ हाँ। हम नहि चिन्है छियै। हम बाहर नहि जाइ छियै कतहु, पढ़ल लिखल नहि छियै। चल, हम हमरा बेटा लग, ओएह ओ चिन्हतो, ओ बाहर जाइ छै, सबके देखै छै। चल। कहाँ छै? चल। हैया तऽ सुतल छै। रे रामलाल रे, हे ई देखी तऽ कोन नेता छियै। हैया, ई एलै, हम नहि चिन्है छियै। नमस्कार। ए, नमस्कार। प्रणाम। नमस्कार नमस्कार नमस्कार। हम नहि चिन्है छियै। कहलहुँ बैठिए बैठिए बैठिए। कहलहुँ सरकार कि एबरी वोट किनका देबै? आ 30 साल से हम जनता के सेवा करै छी, अहाँ तऽ हमरा चिन्है छियै ने। आब कहू अहाँ, अगिला आगे तऽ अहाँ खुद जानै छियै सब बात। देखियौ नेताजी। हाँ। हमरा लग लबरी लुसियाही बात नहि अछि। ना। आइ 30-35 सालसँ अहीं आरके वोट देलक जनता। हाँ से तऽ- देलक कि नहि देलक? हाँ। जनता के मन में जब प्रजातंत्र एलै हाँ हाँ तऽ जनता के मन में मोतीचूर के लड़ू फूटे छलै हाँ हाँ जे हमरा धिया पुता के रोजगार हैत, हाँ हाँ हमरा आरके खेत में जे छै से सिंचाई के व्यवस्था हेतै, हाँ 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 जी जी धिया पुता के विदेश नहि जाय पड़तै कमबै लए। हाँ जी जी स्थानीय सरकार भेलै, प्रदेश सरकार भेलै, केंद्र सरकार भेलै, लेकिन अहाँ आरके की केलिए? बजट दए कऽ कार्यकर्ता पाललियै नेताजी। आ ई घर घर जे अहाँके बौआयल फुरै छै, हुलकल फुरै छै, अगर जनता सबके सेवा बढ़िया से करने रहतियै ने नेताजी, तऽ एना हुलका नहि फुरे। जी जी हाँ बुझलियै ने? हम पूछै छी, गरीब गारि महागारि, गरीब आदमी सब जे कलपै छै तऽ ओ नेता पर पड़ै छै। देखै देबै ने, कोनो नेता के तड़ाक सिना मरि जाइ छै, ब्रेन हेमरेज भए जाइ छै, जी जी गोटे के लकबे धरि धरि लै छै, गोटे के ब्लड प्रेशर हाई भए जाइ छै, कते के चीनी बीमारी भए जाइ छै, कते के हार्ट के बीमारी भए जाइ छै। कतेक कैंसर भए गेलै। कत कारण बुझै छै? हाँ, नहि। गरीब जनता के जे सत्या का पैसा जे रखने छै घर घर टका, ओकरे कल्पना पड़ै छै। ताहि दुआरे कहै छी नेताजी, हाँ हाँ 30 साल से अहाँ के देखलू। जी जी एवरी दाब जे छै क्षमा प्रार्थी छी नेताजी, जही रास्ता तक एलियै तही रास्ता तक चलि जायब। नेता छै रे ई वोट मांगे वाला? हाँ। ना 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 भेलै। जाउ उठू। भाग हमरा ठिन से, भाग की तखन तऽ तू कहली वोट मांगे वाला छै। हे देखलिए टेका में जे घर में से जे निकले आगि लगा, जनता के गरीब के देने रहे छै, जनता लोग भए गेलै। बोलो से हमरा उठेली तू एहन हम एहन नहि चिन्है छलियै। घूसखोर नेता सबके दरवाजा पर नहीं आबऽ दै। सब भ्रष्टाचार छै। गरीब गुरुआ के 5000 गाम में ककरो से टका मांगे ले जाही, सारे जनता के कंगाल बना देलकै ई नेता सब। ई नेता फेता हमरा नहीं सोहाय छौ म्या, हमरा लए लए कऽ नहीं आ। आ ई आबै छै, हम नहि चिन्है छियै तऽ कहलियै चल ने ने। दुनिया में एकटा बात बुझि ले मे, अपन काम कर जे ओहिमे 2 पैसा हेतौ, पेट भरक बाल बच्चा के दिन गुजर जाए। हाँ, आ ई नेता सबके अगाड़ी पछाड़ी बौएला से नहि, नाश भए जेबी। जीत के चलि जाइ छै। 5 साल पहिले देखै छी केहन शान से लगमे बैठले 5 साल पहिले, तकर बाद नहि कहियो आबै छलै। हँ, की भेल? धिया पुता पढ़ैया कि लिखैया कि बीमार यऽ कि धिया पुताके कथीके तकलीफ यऽ, एहि गाममे कथीके विकासके जरूरी छै, कहियो एलै ई घूसखोरबा नेता सब? अखनी एलै वोट मांगै लए। आ गरीब के टका। एहन आदमी सबके लए कऽ नहि जो। आब कोई नेता एगो हमरा नहि उठबै लए, हम सुतै छी। कबै नहि छै घरमे। चल गेल छै बाहर हुरठिए का मारि। जनता के कंगाल बना ककरो पर विश्वास नहि करही, ककरो पर विश्वास नहि होइ छै लोक के, बुझली? जो, हमरा सुतऽ दे। सब नेता जनता के दिल से आत्मा से निकलि उखड़ि गेलै नजर से। ए विश्वास नहि होइ जनतो सब छै। अथी जनतो सब पैसा लए लै छै आ वोट नहि दै छै, माछ चूड़ा खा लै छै। पैसा के कोन जरूरी छै? आइ चुनाव छै तऽ माछ चूड़ा खा लै छी, आ चुनाव जीतला के बाद में जे छै से ओहि नेता के कते माछ चूड़ा खिबऽ पड़तौ, कते गोड़ लगी करऽ पड़तौ, से पता छौ? आ कते जनतो सब बेईमान छै की। हँ, जनतो होइ छै लूटि कऽ एकर खेलऽ, लूटि कऽ ओकर खेलऽ, लूटि कऽ ओकर खेलऽ, कोन जरूरी? आब हमरा उठबै लए नहि जो। वोट होइ छै मतदान, जकरा बनबैके छौ मतदान कए दै, आ ओ कोनो समयपर नेता खड़ा नहि होइ छौ, आ फोन जे नहि छौ, एकदम टॉयलेटमे छै चट, ओकरा धरि पैसा नहि खेना रहबै, आ मांस आ बियर आ दारू तऽ गमछी लगा ले घिसियने ओडा कराय ले, एहिमे काम करा आ पैसा नहि ले, तब देख लही नेताके आ जनता की दशा करै छै। सादर प्रणाम दर्शक भगवान। जनतो सब सफा रहू, ककरो से पैसा टका नहीं खा, आ नेतो सफा रहू, तखने देश के विकास भए सकैया, तखने जिला के विकास भए सकैया, आ तखने गाम के विकास भए सकैया, आ तखने पंचायत के विकास भए सकैया। नहीं तऽ जाहि नेता से अहाँ टका लेबै, आ जाबा ओ नेता अपन टका ऊपर नहीं करते तब विकास करे के कोनो काम नहीं करते। आ जाबत ऊपर करै छै करै तऽ 5 बरस पुरिए जाइ छै। जी धन्यवाद, नमस्कार।